आ भीड़ मंगला बताओ, एने सुन। बियाह शादी केना होते हो हट। आब जे माय से शादी पूछी ना केना मैं होतै कतौ बियाह शादी एने में सुन काम रखने छी सुनने कहै छियौ देखा अपना जीता जिंदगी ई भिन भेना नहीं होत बु फेर तऽ हमरा जीते जिंदगी भिन्न हो के अभी तऽ एक बने बाबा खरही रोपाओल वृंदावन रोपल बीटा ए, मम्मी। मासय। रे बौआ बगल हरदम में जे- गीते गा गा के गागना रे ओकर बेटी के जे देखै छी जे बियाह के जे गीत होइ छै राइतो जे गेल रहियै गीत गाबै ला से हमरा वएह मोन होइए ओ सब हमरो छोड़। रहितै बेटी तऽ एनाही बियाह करै जरूरी छलै 1000 रुपया देता 1000 दोसर जाहे घूमै ला बुझलही तऽ कहलकै हमरो चले अच्छा। आ पैसा है नहि तऽ ओहि दुआरे पैसा दे आ जरूर। कहलियो कि बौआ रे बाबू तोहर भेजने रहो तऽ आनि लेलियै साग सब्जी आ दोकान वाला के बाँकी रहै से दऽ देलियै आ भऽ सकै छै तऽ एक दू दिन में फेर तोहर बाप पैसा भेजतौ बाहर से तऽ हम देबौ भैया से ले ना भैयो के होते ना रे बौआ मंगला जाइ छी लेट भऽ रहल है बुझलियै सवेरे भैया सकाल दे। निकलि जाइ छी रे बौआ सुन की भर लेट भऽ रहल जाइ छी ड्यूटी पर जाउ ने पर बाबू की जइहें। तकै छी छोटका के कोनो काम में के जरूरी पड़ि गेलै 1000 रुपया के दही ने बाप भेजतौ तऽ हम दऽ देबौ आ ये खजाना हमरा तऽ धयल आइये है 1000 कि पैसा रुपया के अहाँ गाछ की हम करबै? लगेने छी अरे दोस्त सब जाए है पिकनिक मनमे पार्टी मनाबे तऽ हमरो कहलकै हन चले ला ओ पढ़ा लिखा वाला विद्यार्थी के ई मतलब करतूत रहतै पढ़ी लिखी वाला जब घूमे जरूरी फिरे छलै तब ने जमाइ आ भैया अपना जमाना में नहीं घूमे हाँ। हम नहीं गो रहिए तऽ ई कतऽ कतऽ नहीं जाए देख हमरा पास पैसा वैसा नहीं है एते हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा भके कमाई ला किया ने जाइ छी अब केना ने देखो कमाई ला जा जाइ छी जा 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 ई की हम बात अभी छी बौआ पढ़े रे? छै तऽ हम कमेबे कतऽ से खूब अथी तू पढ़ै पढ़ै छी, छी। एक खूब बात बता पढ़ै तू छी। हमरा तू नौमा तक पढ़ेला आ नौमे पढ़ के हम नौकरी लऽ लेली आ ओकरा तू जे सतमा किया पास करा देली ओकरा छठे से पाँचमा में रहा देती आप देखिए हाँ? रे बौआ रे छोट भैया छियो और जतऽ तक पढ़ते और पढ़े किया जतऽ तक पढ़ते हमरा से आगे किया बढ़तो बड़ भाई नौमा तक पढ़ले अगर एकरा सतमा बेटा करबै नीच छी। हमरा सब कहे है कि तोर भाई पढ़ नौमा लिख के केलको तऽ कमौतै तू तऽ हमरा इंटर देतै। कर इंटर मैट्रिक के नाम कर नहीं ले मैट्रिक के नाम नहीं ले बौआ एना नहीं कर पाँचमा तक रह या छठा तक रह कोई यहाँ से जाओ ना लेट हो यहाँ के काट पर अरे हो। सुन, सब बात भुला जो हम सब- 1000 हम रुपया समझ दे। हमरा पास पैसा नहीं है, गाछ नहीं रोपने छी हिला के खजाना धैल हेतै कनिया तुरन्ते। अहाँके पेटी में हैत हाँ पेटी में के मशीन खराब हो गेल छी पाइ छापऽ वाला जे कमाए भैया वाला नहि के देलकै बुझाइ तऽ उ छै। देतौ, हमरा एकरा तऽ बढ़िआँ से चिन्है छी खर्चा करे वाला के नहीं बुझाइ है कथी चिन्है छियै कथी एक चिन्है हजार रुपया दऽ देबै तऽ की भऽ केना जायत बाजि रहल हमहूँ छी? कमेबै ने तऽ अहाँके देब बुझलियै 1000 रुपया कमाए जे में अखन बुझाइ ओर छै बेटा पढ़ै लिखै अखन वाला जोड़ल छथिन। जोड़ल चितल मिली तऽ सट सट पाँचौनी मुँह में जाइए बुझली पढ़ाई करै छै हम कमेबै तऽ ककरा कमा के देबै अहें के देब कि माये के देबै भैये के देबै आँय ओया जे दादी एतौ ने पालकी पर चढ़ के तकरा दियही चुप एना नहि जे छै सुन एना नहि मुँह लगा नहि कहै ई छेबे करे जाइ छै लाल काकी अंगना अगर उ देतै ने पैसा तऽ तोरा लऽ कऽ दऽ देबो कह दै छियनि कर्जा उठाबै छथिन तऽ अपना माथा ऊपर उठैहत हमरा से के नाम लऽ के कर्जा नहीं उठैहत हम सब एक चौनी आ ये कनिया बेटा हमर आ कर्जा हम उठाइए तब बकिया हमरा सास एकटा बेटा के घर जोड़िहाथिन एकटा के घर कटिहाथिन एकटा के नाम से कर्जा उठाबैत रहथुन ई तऽ आ एकटा के पिकनिक मनावे ला देथुन कमाए वाला एखन भैया है तऽ अखन भैये ई ने तऽ पढ़ै सधेतै लिखै वाला हमरा छै के मन रहे कि बीए में करती या सुनो इंटर ने ई तऽ करती। पढ़ल लिखै वाला आ, छै सुनब, अखन सुनब हमरो घर वाला के मन रहे कि बीए में हम अथी कथी कहै छै इंटर करती लेकिन हमर देखी, घर तू वाला जेना बुझलक कर, सुनू हम अभी- हमर घर वाला बुझलक कि जे बाप चल गेल बच्चे रही तऽ बाप हमर चलि गेल बाहर गेल कतहु निकलि गेल तब माय हमर दुख पोस दुख काट काट के दुनू भाई के पोसले तऽ कमे पढ़ के निकल गेल नौमा पढ़ के निकल गेल कमाए खोटाए ला अहाँ करबै ये तऽ एम ए आ बी ए तब ने गर्व से कहबै कि हमर भैया एते अच्छा पढ़ल एगो हम बात एते सुनू पढ़ल छियै एगो बात बाप रहे खाली खटे वाला तब ने ओकरा नमे पढ़ा के हम भेज देलियै नौकरी पर आ एकरा तऽ जे छै बाप छै भाई छै तऽ ई पढ़तै लिखतै नहि ओहो अखन से ज्यादा धियापुता ने छै। पढ़बै। आ दोस्त साथे पिकनिक बनबै ला जेतै की हेतै 1000 के बात छै पढ़ब तऽ हमरा दुनू प्राणी के कोन सुख बहुत सुख है अरे अहाँके मतारी नौकरी के होतै तऽ- दादी जाय तकरा की एकरा से मुंह लगबै छी ओना भौजाई जे छै से जरै वाला होइ छै भैयारी सबके जरै छै हमरा हाँ, इनका बीच पैसा में दै छी। जराबऽ वाला तऽ बुढ़िया होइ छै जराबऽ वाला बुढ़िया होइ छै जाओ जाओ अहाँ से नहीं मांगब हम बुझि गेली किया बुझलियै मांगब हाँ कमाइ ला देमे घुन लागेले ए तऽ हम पेट में पढ़ै छियै कचरी भऽ गेल कमेबे है। कमेबे करबै एक दिन बुझलियै कि नहि कमाइ छथिन तऽ ई ज्यादा लोक के अथी कमा कमा देथिन जेनाकि बागाना तऽ झटिए देबो काका कतऽ जाइ छथि अहिना घूमै फिरै लए की हाल चाल छौ गोर लगै छियै खूब खुश रह खूब खुश रह ठीक छै ई ठीक छथिन हँ हँ हमहूँ ठीक ठाक छी देखथुन एगो चीज करिकबा के जे छनि कलुआ नहि छनि कलुआ के नहि चिन्है छथिन कलुआ अच्छा हँ, अच्छा मंगला के माय हँ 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 बुझाइ हिनकर हँ हँ बुझि गेलियै बुझि गेलियै हँ ओ मंगला के भाय जे हेतै से हँ, हँ, कलुआ। हँ ओकर माय आयल छलै जे हमरासँ 500 रुपैआ मांगै लए बुझलखिन कहत जे 500 रुपैआ हरदम लोकके धयल रहै छै घरमे, अपने बेर बेगरता लोकके हम नहि, नहि देलियै पैसा, हँ। बुझलखिन। आ दोसर बात ई कहै छलै जे की कहै छै, मंगला कहै है जे हमरा नामा पढ़ि कऽ काम धरा देला, तऽ ओकरो नामे पढ़ा कऽ काम धरा दही। से पहिले कहत ओ किया पढ़तै लिखतै, कहत भाय भायमे जे अखनेसँ एतेक जलन करतै तऽ आगू दिन की करतै, से पहिले कहत। नहि ओकरा तऽ पढ़ऽ लिखऽ देतै कि नहि। तोरा सब पाइ किया आयल? छौड़ा तऽ चिकन कमाइ छै। हमरा से 500 रुपैआ आयल हन मंगला जे कनिया हमरा दिअ लऽ कऽ, हम कहलियै हमरा नहि है, हम कतऽसँ दियनि काकी, से कहू पहिले हमरा रहतै तहन ने देतियै, अपने देखै छै कते काज रहै छै। कनिया, आइ काल्हिके जमाना आब सबटा उल्टा जा रहल छै। आँय, आब जे छै हमरा लगैए जे छौड़ा जे पढ़ि रहल छै ने, हँ। ओकरा जे छै से मंगला देखऽ नहि चाहै छै। हँ, इएह बाते छै। इएह बात छै ने। आ कहै छै जे नामा जे की कहै छै पढ़ल पढ़ि कऽ हम काज केलियो तऽ ओहो नामे पढ़ि कऽ काज करतै, तऽ की भेलै देखऽ चाहलकै ई भाय भाय मे हमरा अखने एकटा सब चीज पढ़ल कहऽ छै। कनिया, हम 3 भाय छी ने, 3 भाय। हँ। बाप मरि गेल बचपनेमे, तकरा बाद माय गुजरि गेल। हम पढ़ै छलहुँ, घरमे जेठ छलहुँ हँ, हम पढ़नाइ छोड़ि देलियै 7मा देखथुन। तक पढ़ि कऽ, आ दुनू भायके हँ। हम बी ए करेलियै, नौकरी लगबेलियै, शादी बियाह केलियै, आइयो तक एक छियै हमसभ। सएह बुझू, इहो तऽ एगो भाइये रहथिन कि ने। हम कहाँ कहलियै जे हम एते पढ़ल छियै आ फलाँ एते छै। किया देखो, कहथिन, ई तऽ बाप बराबर भेलखिन, से कहत पहिले। एखनो तक जते हमरा भाय सबके कनिया सब छै, हँ। ककरो ई नहि बुझै छै जे कोइ पुतोहु छै कि के छै, भौजाइ छै, किछु नहि। ई भावो छी कोइ। हँ, बेटी जकाँ मानै छियै। किया ने मानथिन, आ हिनको मानै मौगी छथिन बाप आबिते जकाँ। घर के बर्बाद करै छै, मौगी आबिते करबे करै छै। जे जे ओकरा मंगला के कनिया सिखबैत हेतै ने, ओ से से हमरा करैत हेतै, मंगला भेटतै बुझलखिन। ने, हँ, हम ओकरा सब समझै चाहै छियै जे परिवार ककरो टूटे नहि, वएह भाय ने। भाय मे अलगाव नहि एकता होइ। रहै। हँ, एकता से पहिले रहै। कहत। हमरा आँय? भेटतै तऽ हम ओकरा समझेबै, चिन्ता नहि। कहिहथिन, बुझलखिन। आ ई कहत जे केना के नवा पढ़ै छै, चलि जेतै काज करला, पढ़तै लिखतै, नौकरी चाकरी हेतै तऽ नीक हेतै ने काका। अच्छा, जाइ पाइ छै तू काम देल छै। हँ? नहि, हम देलियै पाइ, कतऽ से तोरा देबै तोरा पाइ? भेटतौ तऽ हमरा लग पठा दिअ, हम देबै। आ ठीक छै, हँ, हम भेज ठीक, देबै, ठीक। बुझलखिन। कनिया, अखन अहाँ बाहरै छी? हँ, घरमे काजके कमी रहै छै दीदी, बैसत ने। हँ, कामके तऽ नहि कमी रहै छै। बैसत ने। बैसब कनिया की से कहू पहिले। की भेलै? बुढ़िया गेल छलै हमरा घरे, बुझलियै? हमर बुढ़िया? हँ, जे कनिया ये 500 रुपैआ दिअ लऽ कऽ, हम नहि देलियै, बुझलियै? 500 रुपैआ लऽ कऽ की करतै बुढ़िया, अपने मंगला बौआ एते कमाइ छै। तऽ मंगला बौआ कमाइ छै तऽ ओकरे लए कमाइ छै? घरके एते बड़का बोझ उठेने छी, आँय? बोझ उठेने छी तऽ जकर बेटा अपने कमेतै आ दोसर लग सुनत कर्जा ने, हम मांगै लए कहै जेतै। छियै कमाइ लए तऽ 2टा हाथी सन सन बेटा छी, तऽ एकेटा कमतै, एकटा नहि कमतै? नहि, बैस किया के नहि खतै? कमेतै? नहि, एहनो कतौ भेलै हन? ई भोरे जाइत रहलै काज पर, हमर घर वाला छौड़ा उम्हर से उमकल अलै या करिया कबा। हाँ। की कहै छै, हमरा 1000 रुपैआ दे। हम कहली की करबै पाइ? तऽ पिकनिक मनाबऽ जेबै। देखियौ तऽ। एतऽ पढ़ाइ लिखाइ ले तोरा पाइ नहि जुड़ै छौ तऽ कहुना कहुना भाइ तोरा पढ़बै छौ, खुअबै छौ, रखै छौ, आँय? हाँ। कोनो बाप तऽ नहि कमा के पठबै छौ, नहि, आँय? सबटा बाप उएह चलि गेलौ करै गेलौ छथिन। कहाँ ने कहाँ डूब धस गेलौ, की भेलौ नहि भेलौ, तऽ तोरा सोचऽ के चाही ने, मन लगा के पढ़ऽ लिखऽ के चाही ने, आँय? तऽ नहि। पिकनिक मनाबऽ जेबही तो? नहि यै, सुनू ने कनिया। बुढ़िया की कहै छै, नहि देतौ ने बेटा तऽ हम की करबो, कर्जा उठा के तोरा देबो। हम कहलियै हमरा सैं के नाम पर कर्जा नहि उठा के चाही। भर पेट खियो खुआबै छौ, पढ़ाबै छौ, लिखाबै छौ, कपड़ा लत्ता सब किछु दै छियौ बुढ़िया के, छौड़ा के, निठल्ला के, तऽ कर्जा कतऽ से अतै आ किया अतै? सुनू ने, कर्जा एतै तऽ उएह बुढ़िया गेल छलै मांगै लए तऽ हम नहि देलियै हन। आ एकरा कहियौ, ठीके कहै छियै, काम काज नहि करतै तऽ कथी करतै? बैठा कऽ खिएबै हमर बुढ़िया के? घर वाला अथी, नौमा पास ए, कऽ के छोड़ा के आ काज पकड़ले कि नहि पकड़ले? कमाइ छी, घर के बोझ उठेने छी ने। तऽ उठेने नहि छथिन। आ ई निठल्ला हम बी एम ए करब। ए, बी एम ए करै छै। तऽ करबे तऽ करबे, तऽ जे 2 कट्ठा बचल छौ तऽ तू अपन हिस्सा बेच के कर। नहि कनिया, सुनू पहिले, बी एम ए ओकरा नहि करऽ दियौ। कहियो जे राजमिस्त्री के काज करऽ जेबै। हमरा की कहैया? जे करऽ जेबै ओ काज कर, कथी करतै? हमरा की कहैया दीदी, कमाब तऽ अहीं के ने देब रे भोग पता, तू हमरा देबे? हमरा सैह नहीं है, हमरा बाल बच्चा नहीं रहत? हैं, दादी अतौ तकरा दिहे। देखियौ तऽ। हैं, ई बुढ़िया जे कहै छै ललो पापा कले हो तकरा दिहे, हमरा नहि चाही। बुढ़िया, एगो चीज सुनू, बुढ़ियो अहाँके तऽ एहने यऽ, बुझलियै? बुढ़िया जे आइ ठीक रहत तऽ एना नहि होइत घरमे। देखै छी। बुढ़िया बेन फंसा दी अछि। आ बुढ़िया के पाइ किया देब लऽ कऽ? जतबे नून तेल हरदी होइया घरमे ततबे करू, कहाँ अहाँ एक अपन इज्जत पैसा करै राखू, छी? बुझलियै? कहाँ एक इज्जत? कथी के इज्जत करबै? भात तरकारी करै छी तऽ दाल नहि। आब तऽ सिधरी सिधाबै छी। भात तरकारी करै छी तऽ दाल नहि करै छी, दाल भात कऽ दै छी तऽ तरकारी नहि करै नून छी। भात कऽ कऽ राखि देबै, कहलकै ओहो जे। स्थिति आतै दीदी। बुझलियै? आब की करबै जे मरसट की कऽ देबै बिना नूने के, कहियो कहियो नून धऽ के। कुछो नहि नहि हैत तऽ सुति रहब बुझलियै आ खेनाइ बना कऽ दै छै बुढ़िया के कमाए तऽ कहै छी जे भर घर के लोक खा खा के चित रह। की काका की हाल चाल छ? ठीक छै, तू अपन कह। हमरो ठीक छै, तू ठीक छ? हँ हँ, तो तऽ ठीक रहबे करबह, नौकरी करै छ, खूब रुपैआ कमाइ छ। तोरा तकलीफ होइ है? आ कनियो जे छै तोरासँ 4 खुटी ऊपर छ, हैं बुधिमे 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 हाइटमे तऽ छोटे हमरा। हँ हँ, बुधिमे तऽ तोरासँ बेसी छ। हँ, ताहि दुआरे ने जे छै से आब ने माय नीक लगैत हेतऽ, ने छोट भाय नीक लगैत हेतऽ, आ समाजके तऽ बाते छोड़ि दहक नहि। की तू कहै लए चाहै छह? तू हमरा खोलि के कह ने क्लियर। खोलि कऽ कह नहि, कहलकै कि हे समझदारके लेल जे इशारा काफी छै। अरे एकटा बात कह, ओ बेचारी केना केना कऽ कऽ तोरा सबके पोसलकौ, हैं अभाव छलैए तऽ तोरा 9 तक पढ़ा कऽ तोरा नौकरी लगा देलकौ जे घर परिवारमे जे छै से दिक्कत नहि हेतै, हैं तकरा ओ नहि हमरा लगेलकै, हम अपने नौकरी धेलियै। अच्छा बुझलह, हम 9वां पास कऽ के तकर बाद नौकरी धेलियै। आ ई जे छोटका छोरा है तकरा 5वां पास किया करलकै, 6ठा 7वां में किया देलकै? माय नहि नौकरी लगेने छलो? माय नौकरी लगा, यानी तू अपने नौकरी केली? हाँ अपने केलिए। अच्छा, घर के स्थिति देखलिए जब बाबू तब तऽ जन्मेनो नहि हेतौ तोरा। बाबू हमरा माय के छोड़ के चलि गेलै, घर के स्थिति देखलिए हम नहि मैट्रिक इंटर करती किए, बीए हम नहि करती किए। ओहो हो हो, ताहि लऽ कऽ जे छै से ओकरा जे छै से बेसी ओ पढ़ि लेतै तऽ तोरासँ बेसी। हाँ, हमरा से बेसी नहि पढ़े के चाही। ओ 7वें 6ठा कऽ के अपन रहै, काम काज करे। पढ़ते कथी, पढ़ि लिख के लोक के कथी होई? एकदम एकदम मजदूरी करे, किसानी करे, खेती पथारी करे। आ तोरा से बेसी पढ़ि लेतै तऽ लोक की कहतै जे बड़का भए जे छै 9 पढ़ल छै, ई मैट्रिक कऽ गेल, ओकर पैरवी पदवी बेसी भऽ जेतै। मरि जाओ एहन जिनगीसँ। हे हमरा जे बुझल छौ ने, 3टा भाय छियै, बाप मरि गेलै, किछु दिनके बाद माय मरि गेलै, केना केना कऽ सब भायके पढ़ेलियै, हम कतऽ पढ़लियै रे? 4था 5वां पढ़ि कऽ। तोहर जमाना में कुछ और बात छलै, अभी महंगाई के जमाना नहीं बदलै छै बाबू, जमाना नहीं बदलै छै, अपने बदलि जाइ छै। आ बियाह भेलाके बाद जे किछु कनि मनि बचल रहै छै ने, हँ सुरखुरु कहाबऽ वाली जे कनिया आबि जाइ छै तऽ ओ आओर जे छै से एना एना कऽ अचरा के एना एना कऽ घुमा देलक ने, हँ तऽ सब बिसरि जाइ छै। अच्छा ए मरि जो एहि जिनगी से। हम किया मरब? मरि जो नहि जिनगी से। तू मरि जा रे। गाम में सब थू थू करै छै, गाम में करे दा थू थू, हमरा जे नीक लगतै से हम करबै, लोक के बात पर करे वाला भाय 5वां पढ़ि कऽ नौकरी कर, नौकरी कर। देखै छियै खेत पर गहूँम कटलकै कि नहि। बौआ यौ के भौजी छी, की हाल चाल? अहीं के खोजै छली हम, बुझलियै? अच्छा कथी लए? ठीक छै, हाल चाल की रहतै, एहि लए खोजै छलहुँ जे देखियौ आब तऽ अहाँ धिया पुता नहि छियै एतेटा के, आब तऽ अहाँ अपना कमाइ खटाइ वाला भेलियै, अपना पैर पर खड़ा होय वाला भेलियै, कहै लए की चाहै छी? तऽ किया ने काम करै छी से पहिले कहू। भाय के भरोसे कथी लए छियै अहाँ? भाय के भरोसे हम थोड़ी छियै। तऽ ककरा भरोसे छियै से कहू? हम पढ़ै छियै एखन, पढ़बै तऽ हमरा भैये माये पढ़बै, भौजाइये पढ़बै है। हँ तो पढ़ै छियै तऽ अभी हम की कमेबै? हँ जब मैट्रिक इंटर कऽ लेबै तब कोनो नौकरी उकरी मिलतै तब हम काम करबै। मैट्रिक इंटर कऽ लेबै तऽ ओकरे कपार पर खसबै से पहिले कहू। कथी लए अपन उधि बुद्धि करू जे की कहै छै, 9 में छी ताहिसँ की कहू तऽ राजे मिस्त्री के काज हैत, कोनो चीज के काज हैत, उएह काम करू। हम ई सब काम करबै तऽ की काम हमर भैया देखो 9 पढ़ल है से तब नौकरी करे है, तऽ अहूँ नौकरी करू ने, जॉब करू ने। हम मैट्रिक इंटर करबै तब ने। किया अभी नहि कऽ सकै छी अहाँ? दोसर भरोसा पर किया रहू जे भैया हमरा पढ़ा देत? पढ़बो करू आ जॉबो करू, नौकरी करू से कहू पहिले। पढ़ि लिख के हम नौकरी करे ला चाहै छी, हम नहि चाहै छी कि हम छोड़ि दियै, बुझलियै? दोसर के बोझ बनि कऽ कैला रहबै कपार पर? भाय के बोझ बनि के, बाप के बोझ बनि कऽ हम बोझ का कर बनबै? हमरा बोझे बनल छियै ने अभी अहाँ, से पहिले कहू। बोझ किया बनबै? हमरा माय पढ़ाबै है, भाय पढ़ाबै है, तमे बोझ के की बात है? माय गेल छलै हमरा से 500 रुपैआ लै लए, से पहिले कहू बोझ केना नहि बनल छियै? अहाँ से मांगलक छै? हाँ हमरा से गेल छलै मांगै लए। अरे कनि मनि हो जा, अभी भैया के नहि छलै, हम ही माय के दबाव देले छल कि हमरा 1000 रुपया दिया दे, तऽ भैया कहलक एखन नहि है, तऽ कहीं अहाँ से गेल होत मांगे लए, बुझलियै? अरे अहाँ कहू जे की कहै छै पिकनिक मनबै लए, की कहै छै पढ़ाइ लिखाइ लए लोकके पाइए नहि जुड़ै छै, खाइ पियै लए पाइए नहि जुड़ै छै, अहाँ पिकनिक मनबै लए पाइ मांगै छी तऽ के देत लोकके से पहिले? तहन तऽ अपने कमाउ, अपने ने ऐश मौज करू से पहिले कहू। कनि मनि कमाइ तऽ पड़तै, इहो भऽ सकै, कनि मनि की कमेबै, पूरा कमाइयो, बुझलियै? अपना पैर पर खड़ा हो, दोसर आशा में किया रहबै? अच्छा जाओ जाओ, भने कहलियै, अपनो पर ध्यान देबै, बुझलियै? भरि गाँव के मौगी मुनसा सबटा कहै छै जे एना ये पुतोह, एना पुतोह ये, एना करैया, हम की करू? अपने घर हमर जे नहि नीक छै तऽ दोसर तऽ हँसबे दुसबे करतै ने। कनिया ये, हाँ की हफियाइते उठलहुँ। तऽ की करू, पानि पीटू? फेर बना कऽ फेर भरि थारी खैलहुँ ने। बुढ़ा बुढ़िया खाय कि जाय कोठी कन्हा पर रहे, कोई मतलब नहि। कहलहुँ जे बुढ़बा आबू। बुढ़बा कतऽ गेलनि नहि गेलनि, हमरा बियाह से पहिने भागल छनि तऽ हम ओकर कुटिया दार लै छियै आ हिनका देहमे आँख ठेहुनमे दम नहि छनि बना के खाय लए। सुनू ने, बना के तऽ हमरा दम छै, हमरा किया नहि मोन नहि खेबै, ठीक लेकिन लोक बुझाइए। की कहतै जे एगो बेटा एगो पुतोह आ बुढ़िया मौगी जे छै से अलगे बना कऽ अलगे खा रहल छै। ना एगो बेटा एगो पुतोह आ दिन रात महतारी के तेल मलते रहो। हैं? एना के लोल पटकी दैए? माय बाप अहाँके संस्कार नहि देलक? ना, हिनका तऽ बड़का संस्कार छै। हमरा तऽ बुझाइ दैए जे अहाँके भौजाइ एहिना बेतलाप अहाँके माय के साथ करैत हैत। हाँ, तेना हमरा आ साथ हिनकर करैत। माय ने हिनका भौजाइ के एहिना ससारैत होतै, एहिना लड़ैत होतै नटिनिया जकाँ। हे, हम अहाँके साउ छी आ हमरा साथे अहाँ जुमा लेबै तऽ मारि ठुनका से हाँ, तऽ दाँत साउस तोड़ि छै तऽ देब। साउस जकाँ रहत ने, पुतोह बना के कोशिश नहीं करत, दादी बना के कोशिश नहीं करत, से कह अच्छा, ई पहिले कहू। हमरे कहै छी जे घर वाला के कमाई हम खा के अहाँके जे हमरे छै बाबू गार्जियन को छी, हम जे कहम से करबै कि अहाँ जे करबै से हमरा करऽ किया पड़तै? हम बुड़बक छी, हम पढ़ल काहे की लिखल भेलै? छी, हमरा मन से नहीं होतै कोनो काज। आ की बोले, कथी भरि कहलक? सदर गाँव के- खाली माथ पर चढ़ल रहै छै। भरि गाँव के लोग जे छै से एतेक हंसै दुसै छौ, एते दुसै छै, बहू के माथा पर चढ़ा के रखबी जे एगो जे छै आइ कहलक, ओकर कुकर घरवला रखल नहि लिअ। छै, ओकर पुतोह के सास नहि समझै छै, पुतोह नहि तऽ समझै गाँव में छै। तू ही जाइ छी आग लगाबै ले? हम आँय? जाइ छी। घंटी बुढ़ा के के कहलकै के? के कॉल करे रे? कतौ के बात कतौ पुछिया, छै। तू पुछिया एक किया घर के कहल गुंडी छै? के सरदार छ तू, पुछिया मैं ने किया तू हक कहल? डाइन छ, डाइन। बुढ़िया के कोनो तू ने के चाहे छ कि हम दुनू साहब खुश रह। मंगला, फेर तू हमर नाम नहीं ले। आखिर तू हमर बेटा भऽ के एहन बात कहि रहल छी? केकर बेटा? कोन बेटा? देखियौ, तेल जा यहाँ मलियौन से। रहियौ ने, तेल मलियौन तऽ सरबन भऽ जेबै, बल बल ठाढ़ होबै ने तऽ पापी भऽ जायब। माय के हम तेल नहि मलैत सोचै रहियौ। छलियौ। अलै कथी कहला? जे तू हमर बेटा ही है ना। खाय ला दियौ जेबी में पैसा। ने की भेलो जे हम ट्यूशन से एलियन भाई के मास्टर कहलखिन पैसा ट्यूशन के बाकी है। मास्टर देतो हाय, जखनी जे भाई छो के भाई कठबानर भऽ ना गेलो। ना, भाई छै कि बाप छी? हाँ? मतलब हरदम झगड़े आ, केना ऐ, झगड़ा ऐ, करैत रहै भाई छै। या की के बाप या? हाँ? बापे बुझियो, बापे सुन है। छोटका, अब नहीं मानते नहीं, मौगी मर्दाबा दुनू एक मत कऽ लेलकै तऽ हम कतऽसँ तोरा पैसा देबो? एना करै छी जे जाइ छौ हम थोड़े चोरी वाला एक कट्ठा खेत बेच कऽ आ तोरा हम नीकसँ पढ़ेबो लिखेबो। एना केना बेच देबी बुढ़िया एक कट्ठा खेत? पहिले ओमे आधा के बंटवारा हिस्सा होता। हमार होते तब बेच देबी, ओनाहिते पहिले बेच देबी। पहिले बंटवारा, हाँ। भूमे ले हरदी ले सारे ले बंटवारा, ऐ हो। तकरा बाद अभी आधा बंटवारा आधा। कथी ला करबै? अभी हमरा ने शादी ने मौगी। बियाह भेले हन। से मैं से पूछ ना, भरि गांव में पूरा नौता बात ने घुरे हो, पूरा कहने घुरे कि रे मंगला हम ना कर करे, छौ। मंगला ना करे। जेहन तोहर बहू करै छौ तेहन सबटा हवा आ न चुपचाप रह, वायरस कह देलौ फैल तू रहल एक बेर बाज नहीं, बहुत दिन भऽ गेल। आब जो तू ओहि घर में रह, हाँ? हम एहि घर में रहब। सुनो ना, बहुत हो। डरामा तमाशा। हट। ई की करै आब छौ? तोरा सब जो खो खो मतलब भिन करे ला चाहे छौ? हाँ, हट, हट। हाँ, हाँ, भिन मंगला, बताओ, एने सुन। बियाह शादी केना होते हो? हट। आब जे मैं से शादी पूछी ना, केना मैं होतै कहतो से- बियाह शादी एने में सुन, काम रखने छी। सुन ने कहै छौ, देखो अपना जीता जिंदगी ई भिन भेना नहीं होत बो। फेर तऽ हमरा जीते जिंदगी भिन्न हो के अभी। तऽ एकटा तऽ चूल्ही माय कहियो के नहि भऽ सकै छौ, एकटा चूल्ही कहियो नहि भऽ सकै। एक बेर हम कहि देलियै हम तोरा साथ नहीं रहब तऽ नहीं रहू। तू जा। जब हमर इज्जते प्रतिष्ठा नीलाम केने घुरे छ गाँव में, सबके कहले घुरे छी तऽ कि बेटा हमरा कमा के नहीं दैया, आग ढार दै छियै, कमा के नहीं आग ढार दै दैया, छियै। एगो हम तऽ रुपया नहीं कहबे दैया। जो। करबो रे रे, अखन तऽ जे छै से आब जे तू जेहन लीला करै छी आ तऽ सबटा जो। तीन लोहिया थूक देतौ। ला बांस ला, बांस ला, खुटा के, सबटा नहि मुँह लगा। खुटा के जो, खुटा के। ले अटका दियौ ने, बाद में ठोक देबै। गे धोछिया, तोरा नीक नहि हेतौ गे। आब एन्नी से एन्नी ने टपी है। जे केना जे छै से जखने तोरा टपी कहि- ठोट पकड़ के बाजार देबै सीधे बुढ़िया। गिरथान हाथ नहीं लगा सकै छौ, बुझला कि नहीं? हाथ नहीं लगा की करेबी? खियाई ना कमा के, कमा के खिया ना, घुला कमेबे करबै, जब एहन घुला बात छी कऽ दे देबह, लखवा कमेबे मार दे करबै। हो। आ पढ़ाइ दोसर के लिखाइ नहि कमाई पर करबै। छहल मार करै छी, दोसर के रे, कमाई पर छहल मार आब करै ने छी। माथ के पासे ना पाछू माहे निकलतौ, हाँ। अपने कमा के जे रोटी से पड़तौ। पिकनिक सब जाएगा जेना दोसर के कमा, कमाई पर। कमा के कहै छै रोटी कि देबै। तोरा जे छै से करले तू 14 बेर तीर्था न कली है, आब 14 बेर तीर्था कली है आब। जय चल, मुंह नहीं लगा ओकरा से, चल। चल अंदर चल। कमेबे, देखा देबह कमा के। कमाइए रे कमाइए, कोरिया। बुढ़िया के श्राद्ध हाँ। कऽ दियही आ उ बाप जे भागि गेलौ कतौ मरै छौ छिछिया छौ ओकरो कऽ दियही सुख श्राद्ध। कोरिया उठे तऽ भुसकोर में लगबै, चल। चिकन से आब कमाबै के जे साय कमाता या साय दुनू। केकरा कहबै, के पतियेतै? जकरो कहबै सेहो अरे बा, अरे बा। लतियेतै। की भेल कनिया? की कहियन काका, कहै छै अपना घर के घटी पर घर हंसी। केकरा कहबै, के मंगला पतियेतै? किछु कहलक? हाँ हाँ, दोसर के कहते? हमरा घरके जे छै से हाल तऽ बहुत बेहाल भऽ गेलै कका। जानै छथिन जाय हिनकर भतीजा कोन कतऽ कोन देशमे गेलै, जे हमर बच्चा सब छोटे रहै तहिया गेलै, से एखन तक वापस नहि एलै। अच्छे जिंदा छै भेलो कि हँ मरि कि गेलै? से कह न, हमरा तऽ तोरा घरमे जे होइ कहलहुँ। छ सबटा हमरा जे छै पता चलल, सब बात पता है। चलबे कैलन तऽ पूछै छै कथिन, आब कहथिन हमर छोटका बेटा कुमार छै, एखन पढ़ै लिखै वाला छै, तऽ पैसा जे छै सब देतऽ ट्यूशन फीस, कतौ दोसे महीमे कतौ कॉपी किताबमे लगतै तऽ देतै नहि, बड़ भाय छै। अरे तऽ कमाइ ओ छै तऽ ओ नहि देतै तऽ के देतै? से ओकर मौगी कहतै हमर पुतहु की जे नहि रे मनसा किया देबही, ओ अपन कुमार ठल्ला ओ देतै। तऽ कहलियै नहि देबही ने तऽ चोरीवला जे छै कट्ठा खेत बेच कऽ आ तोरा हम पढ़ेबो लिखेबो आ जे तोरा कॉपी कलममे जे चीज हेतौ सबटा हम पूरा करबो। तऽ से कहै छै कि हम किया जे छै सगरा देबै, तुरंत अङ्गनामे ओकर टाट लगा देलकै। आ कहै छै जो माय बेटी जग अपन माय बेटा अलग रह, हम अलग रह। आब कहथिन काका ई समाज के छथिन, आब इएह कहथिन जे ई नीक काम भेलै, यानी तोरा सबके अलग कऽ देलकऽ। हैं ओकरा कहबिया ने जे आब तू अपन अलग रह, तऽ तोँ की करबहक? आब ई कह तऽ छौड़ा पढ़ि रहल छै, ओकरा पढ़ाइ तऽ नहि छोड़ेबहक? हैं आब हम की करबै? आब पढ़ाइ नहि छोड़ेबै तऽ पैसा कतऽसँ लेबै? जमीनो छोड़ाके छै, नहि बेचऽ देबो। नहि केना बेचऽ देतै? कहै छै मंगला जे हम कहै छै हम बड़ भाय छी, हम नहि बेचऽ देबो। तऽ हमर सहियो तऽ कतऽ गेलै अखन तक सुना पता नहि सुना चलल, केना सुना हम की बड़ करियै? भाय तै नहि होइ छै, अखन तू जिन्दा छहक ने, सबटा अधिकार तोहर छह, तू से चिन्ता केना? नहि, तू घरके गार्जियन छहक ने। तऽ हमर वैल्यू केना छै, कहाँ छै? ए ओहिमे वैल्यू नहि छै, पंचायतमे वैल्यू छै, कागजमे वैल्यू छै ने। अलग कऽ देलकै तऽ कोनो बात नहि, तू चिन्ता नहि कर, बुझलह? अलग कर हम छी ने। हाँ। आँय हाँ समाजके लोक छै ने। ठीक छै ई ओकरा अलग हुआ तऽ ओ अपने काल्हि भऽ कऽ कनतै। ठीक छै काका। आ तू एकटा बात बहुत कहै बहुत छी, धन्यवाद, ई बेटा सोच हमरा सुनऽ, देलखिन। बेटाके पढ़ेनाइ तू नहि छोड़ेबिहक, तोरा कोनो चीजके कमी हेतऽ तू हमरा कहियह, हम बुझबै जे हमर अपन बेटा अछि। बहुत बहुत धन्यवाद, तू बहुत चिन्ता बहुत नहि कर, जे छै आसरा तोहर देलखिन। बेटा पढ़तै, पढ़ि लिख कऽ आ तखन ओ काज करतै, ओकरासँ नमहर आदमी बनतै, ई हम कहै छियै। ठीक छै, बुझि गेलह? हिनकर एहसान कहियो नहि भूलबै। जा कहियो देखै छियै खेत पर की भेल। यौ मंगला बुआ। हाँ यौ अहाँके हम खोजै छली। हमरा? हाँ। कैले? कैला बड़का बात कहि रहल छी, बुझलियै? अहाँके की कहै छै, माँ कहलथि हँ हाँ जे माने हमरा नहि दोसर आदमीके जे मतलब जते जमीन जथा छै, घर घराड़ी छै, सब कुछ सबटा करिकबा नाम पर दऽ देबै, अहाँके कुछ नहि देत। यौ कतऽ भरम में बौआयल फिरै छी अहाँ? यानी से कहू हमर पहिले। माय सबटा करिकबा के नाम पर लिख देतै, हमर छोटका भाई के नाम हाँ, पर? अहाँके नहि कुछो देत। ओ। बुझलियै? कहै छै जे बिन बिनौजी कऽ देलक है तऽ आब एकरा किछु नहि लऽ कऽ देबै, सबटा हम छोटका बेटा के लऽ कऽ जे देबै। घड़ी हमरा चिन्हलकै ने बुढ़िया, टांग तोड़ि देबै आ बैठा देबै आ रिक्शा खरीद देबै आ व्हील चेयर पर उ चढ़तै। कागज पत्तर कतऽ रखने छी से सब खोजबै कागज ने। पत्तर तऽ सब हमरे बक्सा में है। अहीं बक्सा में छै तऽ अहूँ की बाप कहै रे। छै अपना नाम पर जमीन करा लिअ, कतला बुढ़िया नाम पर रहऽ देबै जमीन नहि? आब नहि छोड़बै, आब नहि छोड़बै। हम तऽ कहै छलियै कि हमर माय है भाई है, लड़ि झगड़ि के कहै छलियै एके जगह रहब, लेकिन आब जे है पूरा एक एक इंच के जमीन आ जतेक सामान सब है सब बंटवारा कऽ लै छी। यौ आ माय मियाँ के अछि कि छोड़बै? कसाई अछि? अहाँके जान नहि देने छै, ओकरे जान देने छै। की से पहिले कहै छी, एहनो हमरा तऽ माय माथा कतौ खराब, देने। हमरा देखे नहि आँय? चाहै है। हमरा सबके एहन देखे माय नहि रहितै चाहै ने तऽ जहर खिया कऽ बड़का मारि बेटा दैतियै। उड़ि गेलै, छोटका बेटा ओकर श्रवण कुमार भऽ गेलै, आ हम ठीके जते दिन कहै छी कमा अहाँ। कमा के खेले जाम हवा में उड़ि गेलियै। ओ भूलि गेल, अहाँके एकोटा गुण नहि गबैया, अहाँके किछु नहि बुझैया जे हमर अहाँके दुश्मन समझि रहल यऽ, बुझलियै? एकर अहाँ उपाय सोचू। ई बिना बुझियौ सोचने अपन नहि माय नहीं, होत। हमर सौतेली माय है, सौतेली छेबे माय से करै बढ़ि के सौतेली करै माय, अहाँके अच्छा जान यहाँ शांत रहू, एकर उपाय बुढ़िया के हम धरा हाँ हाँ जल्दी। ए बौआ। की काका, ठीक छ? हाँ ठीक। की हाल छौ? हमर तऽ ठीके है, बुझल है। मोन किया उतरल छौ रे? हो मोन किया उतरल है, देखक। बस बस बुझि गेलियौ, बुझि गेलियौ, हमरा तोहर माय मिलल छलौ। अच्छा, तब तऽ कहिए देन होता सारा बात, हमरा जे छै से बुझल अछि, बुझलही ने? आ तू एते टेंशनमे किया छ रे? टेंशनमे केना नहि रहबै? हमर बाबू छलै तऽ हमरा भैयाके कते पढ़ेलकै लिखेलकै, नौकरी धरवा देलकै, आ देखा हम बोझ भऽ गेलियै। हम अभी सतमेमे पढ़ै छियै। रे बौआ, हमर सब वाला जमाना नहि छै आब, जमाना चेंज भऽ गेलै, लेकिन एहि चीजके जे छै ने मजबूत केने रह, बुझली ने? आब मजबूत तऽ करही पड़तै आब तऽ एकदम मजबूत केने रह। आब की करबही देखी, ओकरा मोनमे ओ अपने नहि खराब भेलौ यऽ, हम तोरा भाईके दोख नहि दै छियौ, सबटा ओ जनानी कऽ रहल छौ। हमर भौजाइ ने। हाँ, सबटा हम बुझै छियै ने रे, सबटा जनानी कऽ रहल छौ तोरा भाई के अलग जैसे करा। भैया के बियाह नहि भेल रहे तऽ हमर भाई ई पढ़त ओ पढ़त, आ किताब खरीद खरीद के दे, पढ़ाबै लिखाबै, ट्यूशन के पैसा ओ अपने जमा कराबे बुझलक। अभी देखा एक एक रुपया ला तरसा देने है। हमसब विचार कऽ रहल छियै किछु नहि हेतै बुझलही। तू खाली अपना मोनके मजबूत केने रह आ तू की करऽ चाहै छह से बात। ओ हम चाहै छियै कि भैयारीमे मिलके रही बुझल, भिन्न बखरा नहि होय। आ नौकरी करऽ चाहै छी? नौकरी करै ला चाहै छी, काम मिल जाए तऽ आओर अच्छा बुझल। की अखन तू कते पढ़ल लिखल छी जे नौकरी करबिही? हो एना करे है तऽ अपन पैर पर हम चाहै छी आब खड़ा भऽ जाय। मानि हम पढ़बै लिखबै। पढ़ऽ चाहै छी ना? हाँ। पढ़ऽ चाहै छै? हाँ। सुन, तू हमरा एहिठाम हमर गद्दी छै ना, ओहि गद्दी पर तू 2 घंटा रजिस्टर के काज हमर कऽ दिहे। हाँ। बुझलही? आ 2 घंटा के बाद तोरा छुट्टी भेट जेतौ, तू स्कूल कॉलेज जे करऽ के छौ से कर। तब 2 घंटा हमरा एहिठाम पढ़ियो लेब आ कामो भऽ जेतै। हाँ, जे चीज के दिक्कत हेतौ ना हाँ। से हम तोरा मदद करबो। बाप रे, बहुत मेहरबानी होता। बुझी जे तू हमर एकटा बेटा छै बुझली ना। आ चैलेंज देलकौ ने तोरा भाई रो, कऽ कऽ देखा दही तखन मर्द बुझबो। बुझ गेली ना? ठीक है काका, चिंता नहीं कर। तोरा माय से हमरा गप भेल छल। बाप रे बा, बुढ़िया एते दीदर भऽ गेल हन। कहाँ गेलियै? की भेल? एनी आउ ना, घर में मुर्गी घुसल रह, घर में हम घुसल अच्छा की रह। करिया? आँय? तोरा एक बात पता हो? की? बुढ़िया सबटा जमीन जे हो छोटका करिकवा के नाम पर लिख रहल है। बताही। बाप रे, तू घर में गेलै खाली घर कतऽ? तन के रह, घर गेलै में। कतऽ? हम की जान गेलै कतऽ गेलै? बुढ़िया हो कतऽ? घर में नहीं हो नहि छी। दुनू मैं बेटा बुझा दुनू प्लान बना लेलको। जे घरे बुढ़िया के तऽ कुट्टी कुट्टी काटि देबै, कुट्टी कुट्टी गरासा से पीस बना देबै पीस। रे कालू रे बौआ रे सुन ने, कहलियौ कि से चौक पर आबि गेलै हन टेम्पू। अच्छा टेम्पू आबि गेलै? हाँ, चल। तऽ चल ने, लेटो टेम्पू भऽ पर बैठ जेतै। के चल, चल, जा। हाँ, सुना से ना, टेम्पू की स्कॉर्पियो मंगा ली तब ना, जब हमरा दुनू साहब के गर्दने काटे के छलैया हाँ। तऽ घरे में काट ली तब, टेम्पू लाबे के कोन जरूरत? धोचिया के जा। बेटी, जब हमरा दुनू my बेटा के भीन कऽ देली, कहली एहिठमा से ओने नहि आबै ला, तऽ आब फेर तू कला बेटा कर लेली। हाँ। हमरा जब भकबक के ना ने जल में लिही 2 गो के, तब 1 रंग करबी कि 2 रंग करबी? रे चकटवा, तऽ जाय बेर में बिलाइ नहि तऽ रास्ता काटे ला तोरा जरूरी छलो। तोरा जे छै से ई बहुत छौ कि my छौ, तऽ my के बात के मांगै छली, my कतऽ से एलौ? My कतऽ से नहि, लेकिन आधा के हकदार हम छै हिस्सा के। ओकरा जे लिखा जाइ छथिन सब जमीन जमीन। कथी लिखै छै? एगो के जल में लिहे, तू हमरा नहि कथी जल में लिखै लिही। ले? के जाइए, ओ। जमीन जे लिखे जाइ छै बेटा के नाम पर, पगला जे गेला लाश खन, नहि हो तोरा। रे तोरा स्क्रूप ढीला भऽ गेल, मौगी तोरा माथा के ढीला कऽ देलको। ओनाहिते हमरा पता लगले हन, सूत्रों के हवाले से हमरा पता लगले हन जे तू बेटा के नाम पर सब जमीन तू लिखा आहा, रहल छी। सूत्रों के हवा- ओ रे हमर तोहर सुन, बाजार जाइ छियै। तोहर एहन मे नेत छौ मंगला जे आज जे छै से माय के तू पराया समझ रहली, लेकिन हमरा अखनो अतने ममता और प्रेम छै जे हमरा जे छै से 2टा बेटा छै आ कखनो हमरा आँखि के नजर से हमर दुनू जब बेटा टेंशन दूर नहीं ले, जाइ। घंटी ओतऽ काका घड़ियाली मिल आंसू ले। नहि बहाबऽ, से कहि दै घंटी छी। काका कहल के हमरा गद्दी लेकिन पर ई बैठिया धोचिया- 2 घंटा। ई धोचिया जे छै से हमरा बेटा के पराया बना देलकै। देखियौ, देखै लेकिन छी। चल लेट होइ छै। आइ कतऽ जेबी? जमीन अगर लिखेला जेबी तऽ हमरो आधा लिखी, आधा के हिस्सा पगला के लगा जमीन तोरा किया जमीन लिखाबे ला नहि जेबी? लिखेला छै, तू किया ना माथा खराब कइने छै? दू बता। भाई छै तऽ दुनू भाई के न होतै कि हम अकेले लिखेबा? जरूरी से जा रहल अते छियै गद्दार तऽ। हमरा बुझि लेलहन। जमीन जाने नहि ने जाइ छी लिखबै ला। नहि, खोन केना? हमरा माथा पर हाथ दऽ के किया? खोन हमरा क्रिया। क्रिया किया खिएबही रे? केना के क्रिया खो, तब हम एकेटा विश्वास करबो। जन्मेले छी ना। रे क्रिया हम नहीं खाइ छियै बाल बच्चा नहीं लोग तो तू क्रिया खो, अगर नहीं एकरा नाम पर जमीन लिखै छी तऽ खोन माथा पर हाथ दऽ के तब विश्वास करबो। क्रिया के लिए खैबै? देख ले, देख ले, एहि के मतलब है कि हे, हे। बढ़िया जमीन लिखला चाहे। हे। जमीन लिखला हाथ में लगा सकै छै, बुझलक जमीन नहि? तू लिखला चाहे छै। हाँ? चल गई। घर में लाश सब गिरा देबो लाश। लाश तू की गिरा। बुझै चल, छी चल। गई? कहाँ नहीं चल, जाके कहाँ छै। चल? आय, कहाँ हो, हो। चल? रे टुनटुन कहाँ चल? हाथ नहीं लगा सकते। हाथ क्या लगेबो रे? हाथ क्या लगेबो? हाथ नहीं लगा सकते। हाथ क्या लगेबो? अमीर के साइड जा। बजा के ला, मुखिया सरपंच के बजा के ला। अच्छा सुन, आ समाज ओना के छोड़बो। क्रिया खिबेला। ओना छोड़बो। ये क्रिया अमीन खा ना लेबो, आबै छियौ। क्रिया खाबे की? रसरी गिरेबो, डोरी गिरेबो, अमीन नामा के बजा के नापी हम करबो पूरा। ठीक छै दुनू या। नापी करबेबो, तकर बाद हम बंटवारा करबो, एक एकटा अथी पर करबो हम। दुनू के हम क्रिया खा के कहै छी, हम जमीन नहि जाइ छौ लिखै लए बाबू, हम बाजार जाइ छलियै किछु कामसँ, लेकिन तोरा मनमे आम बगलमे ईटा किया भेलौ? माय कखनो जे छै से बाल बच्चाके दू नेत नहि करै छै, लेकिन बाल बच्चाके जे छै से नेतमे आबि जाइ छै जे माय बाप हमर दू नेती यऽ। सही कहावतमे छै जे 10 गो बाल बच्चाके एगो माय बाप पालि लै छै, लेकिन एगो माय बापके 10 गो बच्चा मिलके नहि पालै छै बाबू। सही कहावतमे छै। ककरा लंग कानै छै? मारि दे, मार, हम मार। किया मारबो? जे आब हम कमा के हमरा हक खिएबो हिस्सा दऽ जानी दे तऽ हमरा ककरो निमारा के हो लेल आ जे तोरा ज्यादा डट लगे है ना कि हम अकेले जमीन लिखा लेबे कर अमीन के फोन आ मंगाबा अमीन नेपाल जाओ, बता के आनू ना। नेपाल केकरा समझाबै छी बौआ आइ बाप चलि गेल रुक मंगाबै छौ अमीर मंगा के अंगना में से बुढ़िया कदम नहीं निकालिए ही सबके आबै नहीं हमार घुमू ले ने जाओ आय अहूँ रहियो चल हक लेबा में आगा रहबै गे मोगी तोरे माय नहाइत नहि छियै जे शपथ खा लेबै आ जाके जे छै से छोटका अभियो बेटा नहि के विश्वास लिख होया देलकै। जरा हमरे लेकिन हम हाँ ओ तऽ छियै। अंगने में रहतू चल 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 आबि रहल छै हम सब ओ छियै जे चल बेटा ना। लग शपथ खा लेलियै हम जे छै से अथी लेबै।